साउन भादव एलै न, हरियर तरकारी नहि बिकायल एलै, आब ओ कुम्हरौरी अदौरी। आधा दुआरि पर से आधा अंगना हमर साउस हमरा नहि आबऽ देथिन। बहुत कहै छथिन बाबूजी कतऽ गेलखिन, पापाजी हे हमर फुनता। फिर हम सब धियो पुतो के कहऽ चाहै छी जे मैथिली के नहि छोड़ू, मैथिली के नहि छोड़ू। नमस्कार, प्रणाम। हम छी अहाँके मिथिला के बौआ विजय झा और अहाँ सबके स्वागत करै छी अपन सबके अंगना दलान टॉक शो पर। और आइ कोनो अपना सबके टॉक शो पर कोनो सेलिब्रिटी नहि, कोनो अमीर आदमी नहि, आइ अपना सबके बीच एलखिन हँ अपन सबके माँ, चाची, काकी और जिनका बाउ कहै छियै और मधुबनी या कतौ कतौ अहाँके बा के दाइ सेहो कहै छै। तऽ आइ अपना सबके बीच एलखिन हँ और नारी शक्ति के आइ अहाँके परिचय देब अपन अपन सबके अंगना दलान टॉक शो पर। तऽ अहाँ सब जुड़ि जाउ, कियाकि आइ बात जे होइवला छै से बहुत ज्यादा गंभीर बात होइवला छै। ई समाज के जे बदलाव भेलै हँ, आइसँ 40-50 साल पहिले केहन छलै समाज और आइ केहन छै, ओना अहाँके खिस्सा जे छै हिनकर सबके और गप जे छै से एते आसानी से खत्म नहि होइ छै। और सीख ली कि की केना बदलाव जे छै से जरूरी छै अपना सबके जीवन में और की की चीज हिनका नीक लागलै हँ ओहि के बारे में आइ बात हेतै। तऽ अपना सब चलू आइ मिलै छी हिनका सबसँ। सबसँ पहिले तऽ स्वागत करै छी और अहाँ सबके गोर लागै छी कि आशीर्वाद दियौ ढेर सारा। एकदम आनंद रहियौ, खुशी रहियौ, खुशी रहियौ। तऽ हमर कहना यऽ कि आइ काल्हि जे अहाँके बदलाव भेलै हँ दौर में, ठीक छै, ई जे बदलाव एलै ने अहाँ सबके टाइम पर छलै, अब जे अहाँ सबके कनिया आयल हँ, घर में पुतोहु आयल हँ, तऽ ई दौर के केना अहाँ देख रहल छी? नीक की की लागि रहल यऽ ई समय में? नीक बताउ अहाँ सब, की की लागि रहल यऽ नीक अहाँ सबके? बताउ क्यों? हाँ, नीक तऽ लागि रहल छै जे एखुनका कनिया सब पहिले के किछु और छलखिन, एखन किछु और छथिन। मतलब अहाँ सबके कनिया के नहि नीक की लागि रहल यऽ? जेनाकि मानि चलू कि अहाँ सबके नीक लागैत हुए कि आइ काल्हि कनिया जॉबो पर जाइ छै, एते शासन प्रशासन में नहि छै, मास्टरी करै छथिन, कंप्यूटर चलबै छथिन, बहुत किछु करै छथिन। अहाँ सबके गर्व फील होइया? हाँ, प्राउड होइया ना? गर्व भऽ रहल यऽ हमरा सबके बेटी पुतोहु एते पर गेलथि हन, एते पढ़ि लिख के एहन भेलथि हन। बढ़िया एखने चलि रहल हँ, बढ़िया एखने चलि रहल, बढ़िया एखने चलि रहल। पहिलुका जे जमाना छलै ताहिसँ बहुत बढ़िया आगाँ बढ़ि रहल हन, पहिले से ज्यादा बढ़िया सबके नीक लागि रहल। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। औंठा छाप पड़े आबक बेटी पुतोहु, लेकिन एखन तऽ पढ़ि लिख के कनिया सब अबै छथिन तऽ बहुत बढ़िया। हाँ, तऽ ई एकदम मतलब सरकार ओहि पर काज कऽ रहल छै। देखै छै कि इंटर करै छै तऽ 25,000 रुपया पास करै छै, तऽ लड़की सबके लऽ कऽ काफी सारा मतलब जागरूकता चलि रहल, बहुत सहयोग दऽ रहलखिन सरकार। तऽ 25,000 रुपया आयल छलै हमरा नातिन के। हाँ, हमरो नातिन। फेर अखन आब ई परीक्षा दै छै, अहू मे ओकरा कहि सरकार बहुत सहयोग कऽ रहलखिन हन, मतलब लड़की सबके लऽ लड़की के बहुत सहयोग सरकार कऽ रहल। जतऽ लड़की माने एतऽ हमर नातिन छै तऽ करै छै, पुतोहुओ ने जतऽ हेतै कुमारि से करैत हेतै। बिल्कुल, अखन अरे तऽ ओहो तऽ बेटिये छथिन कोनो जगह के, जेना हमर बेटी एहिठुना छथिन तऽ कोनो जगह के ओहो बेटिये छथिन, ओहो कऽ रहलखिन। भेल छै तऽ से एतौ से परीक्षा दऽ कऽ लै छै। बिल्कुल बिल्कुल। एहिसँ एगो और सवाल याद आयल कि आइ काल्हि देखै छियै अपना सबके ओतऽ कि जखने जेना कहलियै ने अहाँ जे पुतोहु हमर ओतऽ करैत हैत, तऽ अखन तऽ भेल नहि यऽ, आब ओ अहाँके घर आयल तऽ अपना सब ओकरा बेटी किया नहि मानि सकै छी जे पुतोहु मानै छी? बिल्कुल, जखने बेटी मानबै तखने तऽ ओ रहथिन, आ जखने पुतोहु मानबै तऽ ओ नहि रहथिन। माने के चाही ना। अहाँ एगो चीज और देखियौ, ओ बेचारी छोड़ि कऽ आबै छै अपन माँ बाप के, सबके छोड़ि कऽ आबै छै, ककरा वजह से? अपने सबके, अहीं सबके सेवा के लेल। आब ओ अहाँके अखन एलखिन तऽ ओ चाहै छथिन कि हमरो एनाही लाड़ प्यार मिला, ओते आजादी मिला जेनाकि हुनका मिलल छै अपन। अहाँ अपन बेटी के दै छियै ने आजादी घर पर, और अहाँके पुतोहो ककरो बेटी छथिन तऽ हुनको चाही स्पेस कि एतऽ एलहुँ हँ तऽ कनि आजादी में जी सकी, बाजि सकी। जहिना हम मानै छी अपना बेटी के तहिना तऽ केओ अपना बेटी के मानैत हेथिन। तऽ अपना सबके एगो समाज के एगो ई जरूरी चीज छै कि अपन जेना बेटी के अहाँ सब बेटी मानै छी ओनाही पुतोहो के बेटी मानियौ, सब सबटा झंझट जे जे आनंदे रहतै, झंझटे दूर रहतै सबटा। बुझलियै, कतबू बेटी जकाँ पुतोह के करबै तऽ नहि भऽ सकैया। नहि भऽ सकैया? किया से हम कहै छी, ओ पुतोह आब दबाव में नहि पुतोह रहतै। पुतोह, पुतोह बेटी पर दबाव डालै छी अहाँ? बेटी के हाँ हाँ दाबै चलबै जे ना जाय तऽ बजबै ना, किछु और भए जाइ छै, बजबै ना। पुतोहो पर फेर ओतबी अहाँ राखि सकै छी जते अहाँ बेटी पर कऽ सकै छी। ना, नहि चलऽ देत पुतोह, ना नहि पुतोह चलऽ देत। तऽ एहि के एगो ओ कहै छथिन हमही जे करियै सेह बात होय, से बूढ़ा बूढ़ी करथिन, ननैद दियर करथिन। से छै जुग। हम एहिसँ रिलेटेड एगो बात पूछै छी कि अहाँ सबके जे दौर छलै, मतलब अहाँ सबके टाइम पर जे छलै, डर तऽ छलै। साउस सबके बड़ा प्रेशर छलै। सुनै छलियै हमरो माँ सब कहै छलै कि जे हमर साउस एना, हमर बा कहै छलै कि हमर साउस एना। हमर साउस कहै छलखिन कि जे हँ तू ई चीज खेबही किया, तेल किया खेलही, हाँ हाँ प्याज किया खेलही, मरचाई किया खेलही, इहो सब। लेकिन हमर बेटी खेतै तऽ खेतै, तू किया खेलही। इहो सब होइ छलै। बिल्कुल। हमर साउस की करै छलखिन जे बंद कऽ दै छलखिन, पेटी बक्सा में बंद कऽ के राखि दै छलखिन, ई खा ले। मतलब एहन एहन सीन छलै। हाँ एहन एहन सीन छलै। आब तऽ ई सब किछो एहन सीन देखै के नहि छै। आब तो चलबे नहि करतै। साउस मतलब कते साल में, मतलब अहाँ सबके तऽ हम इहो कहब कि अहाँ सबके जे विवाह भेल कते कते साल, मतलब छोटे हेबै बहुत। हमर साउस, हमर छोटका बेटा जे छै से हमरा पेटे में रहे तखनी मरि गेल। हमर साउस के 5 ई बरखी लास्ट भेलन हन, एकदम नया। हमरा सबके जे विवाह भेल छलै 17 साल। 17 साल में? अहाँके 11 साल। हाँ हमरो सबके 13 साल में भेल छलै। तऽ अहाँ सब तऽ जहन आयल हेबै तहन तऽ काज राज सब बुझले नहि हैत अहाँके। किछो नहि बुझल। खूब अहाँके किछु नहि हमरा सबके बुझल। श्राप सब दैत हैत धए कऽ। एहि हिसाब में हमरा सबके साउस बहुत। हम छलियै मास्टरक बेटी, हमरा भऽ गेलै गृहस्थ के घर में विवाह। हम एहिठामका किछु कुतरुम सब चिन्हतो नहि। कुतरुम नहि चिन्है छलखिन। नहि चिन्है। कुतरुम कथी? कुतरुम काते काते कुतरुम होइ छलै हन, सोन जकर बनै छलै, डोरी एना के बाँटल जाइ छलै आ महींस के नाथ गरदाम होइ छलै, तकरा कहल जाइ छलै कुतरुम। भुज्जा भुजल जाय। ओ जे बिया काटल छलै ने, देखनैयो नहि। हमरा छलखिन साउस, ओ कुतरुम के भुजा खाइ छलखिन, आटा मिसिया के रोटी बना के खाइ छलखिन, आ ओहिसँ धान बनेलखिन। तऽ सब गोटे हँसै छलखिन कि जे अहाँ ई कुतरुम नहि चिन्है छियै। तऽ हम कहलियै नहि चिन्हलियै तें ने कहलियनि। ओ कहलखिन कि जे ई छियै, एहिमे सोन जे छोड़ायल जाइया से कुतरुम छियै, तकर बिया छियै। तऽ मतलब कुल मिला कऽ जे ओहिसँ मतलब रहै छलै जे एहन एहन चीज सब होइ छलै। कते कुतरुम सोन होइ छलै हन, बाप रे बाप, बोझक बोझ लोक पोखरि में भसिएलक, खत्ता खुत्ती में भसिएलक। ई सब दिक्कत अहाँ सबके बाहरो नहि निकल दैत हैत अंगना से? आधा दुआरि पर से आधा अंगना हमर साउस हमरा नहि आबऽ देथिन। बहुत शासन छलै पहिले। आधा अंगना कोठी किया छुमा, ई चावल तू किया छुला, ई मरुआ किया छुला। सीधा बाहर में तऽ मने नहि भानस चढ़तै। नहि भानस करियौ, नहि कहि के गेलखिन हन तऽ नहि बैसल रहियौ। बैसल रहियौ। कनिया के साबुन सैध गेलनि नहाय लए, तू अपने से नहि निकालि सकै छै तऽ नहि देतनि साउस। ओके, तऽ ई बड़ा इम्पोर्टेंट बात छै कि कन्या के जे साबुन खत्म भऽ जाइ छलै तऽ ओ खुद नहि निकालि पाबै छलै। खुद नहि निकालि पाबै छलै। आब जे छै एते आजादी मिलने के बाद आब दिक्कत की भऽ गेलै पता है? पहले के देखिए कि सहनशील ज्यादा रहे, मतलब सहे के शक्ति जे रहे ना से बहुत ज्यादा रहे। अखन की करै छथिन, 2टा 4टा बच्चा होइ छनि ओकरा छोड़ि दै छथिन, शादी कऽ लै छथिन। लेकिन पहिले के युग में ई चीज नहि होइ छलै। नहि नहि, जेना कऽ कऽ यदि माय बाप के आबै छलखिन नहि, जेना रखतौ तेना रह, नहि ले जेबौ, जेना रखतौ सास ससुर तेना रह, ठीके छै, ले नहि जेबौ। तऽ बा हमरा एगो चीज ई बताउ कि जेनाकि सहन शक्ति जे छै ने से पहिले के लोग में बेसी रहै छलै। जेना अहीं सब छलियै, अहाँ कहै छै जेनाकि अंगना से नहि निकलऽ दिया, जेना साबुन नहि छुअ दिया, या फिर खाना केना खराब बनि गेलै। हम सब जामे साउस रहखिन दुर्गा पूजा नहि देखऽ गेलियै, केहन होइ छै, केहन होइ छै। अनठौर नहि जाइए, अखन कनिया सब अनठौर जाइ छथिन महादेव के पूजा करै लए। कनिया सब एखन सहै छथिन, भानस बनि गेलै तऽ अपन खाय लए कनिया अपन परसि कऽ लऽ लेब, हमरा सबके भरोसे नहि रह। आ पहिले तऽ साउस आब देथिन नहि, बैसल रह। बाई टॉपिक के छोड़ू बा, हम समझ रहल छी पता है कि ई साउस वर्सेस कनि ओ भऽ गेलै, पुतोहु के बात भऽ गेलै। अपना सबके मुद्दा पर नहि जेनाइ छै, अपन सबके मेन मुद्दा ई छै कि एते ज्यादा मतलब रहै छलै। आब की भेलै हँ कि सहन शक्ति कम भऽ गेलै हँ। सब अगर अहाँ कनिया केनाही करबै ने, कहत कि हमरा अलग कऽ दियौ। बस बिल्कुल आइ काल्हि ई भऽ गेलै हँ, ई चलन भऽ गेलै हँ कि अलग कऽ दिअ या फिर अहाँ ई चीज के। अपना सबके मुद्दा में नहि जेनाइ। अपना सबके मेन मुद्दा ई छलै कि बदलाव कते भेलै हँ। सबसे पहिले के बात हमरा एखुनके बढ़िया लागैया, मतलब अहाँ सबके कुल मिला कऽ फ्रेश भऽ कऽ हमर बेटी के पुतोहु रहैया तऽ आब नीक लागैया ने? नीक लागैया, इएह चीज नीक लागैया। एहि दुआरे जे बेटा सब कमाइया, पुतोहु सब सुख करैया, हम सब फ्री छी। हाँ तऽ ई चीज नीक लागल। ई ज्यादा बढ़िया है जे स्कूल जा रहल छै, पढ़ा रहल छै, हर जगह अपन बच्चा के देख रेख में लागल छै, अपन अपन व्यवस्था में लागल छै, सब चीज में, सब चीज में लागल छथिन, कोनो ई चीज के दिक्कत होय नहि एकदम नहि। ई पहिले तऽ झगड़ो झालर बड़ होइत हैत अहाँ सबके दियादनी सबमे, साउस सबमे। होइया बाबू, अपनो झगड़ा होइया। कोनो ताको जाइ, झगड़ा कोनो केओ ताको जाइया, अपनो झगड़ा होइया, कोनो सीमे नहि छै। अहाँ कहुना कऽ लिअ, कोनो खर सँ कहुना कऽ लिअ, सीमा नहि छै झगड़ा, ढूंढल जाइ छलै झगड़ा। आब अहाँके झगड़ा झांटी नहि दिखायत बेसी, आब अहाँके लड़ाई सब नहि नजर आयत। अखनो छै? अखनो होइ छै, बहुत झगड़ा नहि गेलै हन, झगड़ा होइते छै। आब तऽ पढ़ि लिख लेलकै, कनि लागे हमरा जे नहि। हमर ऐसे एगो और मतलब ई सब चीज के अपना सब करै छी आब कनि साइड, पुतोह साउस के बड़ भऽ गेलै। हमर एगो ई चीज कहना यऽ कि बहुत चीज जे छै ने अहाँ देखैत हेबै विलुप्त भऽ गेलै पहिले के जमाना और आब के जमाना, बहुत चीज। जेनाकि अहाँ देख सकै छी कि बियाह सब शादी मतलब बियाह होइ छै अपना सबके, तऽ बहुत सारा एहन परम्परा छै जे अपना सब बाहर दिल्ली वाला के, हरियाणा वाला के, पंजाबी सबके फॉलो कऽ रहल छी, मतलब ओकरा अपना रहल छी, लेकिन अपन सबके जे कोनो रीति रिवाज छै ओकरा से दूर भागऽ चाहै छी अपना सब। ई सच्चाई बता रहल छै। आइ काल्हि अहाँ देखैत हेबै कि ओ वाला की कहै छै ओकरा मुँह मे नहि चालनि मे देखैया करवा चौथ, करवा चौथ, करवा चौथ आइ काल्हि बड़ हुअ लगलै अपना सबके मिथिला मे। आइ काल्हि के सब अहाँके बहुत सारा पुतोह, हमहूँ दिल्ली मे रहल छी तऽ टीवीओ सब मे देखा, टीवीओ सब मे हँ कि अपना सबके तरफ के लोक सब करऽ लगलै, तीज तीज ई सब करऽ लगलै। और अपन सबके जे अपन सबके पर्व छै, जे अपना सबके पर्व जे पीछा से होइत आयल हन ओकरा सबके हटेने जाइ छियै। अहाँ एहन काज करू जे अपन पर्व के दोसर प्रकार, जेनाकि छठि देखियौ, छठि के परंपरा मतलब लागे हमरा कि लंदन अमेरिका सबटा जगह, लेकिन सब जाति ओकर मानै छै, सब जाति। आब अहाँ सोचो कि सब मानैया छठि, अपना सबके वजह से छठि पूजा के जे अपना सबके अंदर लगन छै, जाहि के वजह से पूरा दुनिया एहि चीज के बुझै छै कि छठि के महत्वता, छठि मैया के सम्मान छै। एहन एहन बड़ पर्व छै अपना सबके तरफ जकरा महत्वता अपना सब खुद दियो और खुद आगा बढ़ाओ। दोसर के पर्व के पकड़ना ठीक है, हम ई नहि कहै छी नहि पकड़ू, लेकिन अपन सबके नहि कल्चर, अपना सबके कल्चर नहि छोड़ू, अपना सबके पर्व नहि बिसरू। हाँ तऽ बड़ एहन पर्व हैत जे अहाँके लागैत हैत कि गायब भऽ गेल, लेकिन नहि बुझै छियै आइ तऽ नेट के दुनिया ने चलि गेल, अंग्रेजी के दुनिया ने चलि गेल, तऽ आब ओहि पर भागैया जे अपन वाला चीज छोड़ैया। अखन की अखन एगो बड़का हम देखै छियै कि विवाह सबमे जयमाला आइ काल्हि स्टेज पर हुअ लगलै। पहिले होइ छलै। आब एगो चीज हमेशा बतबै छी कि हमेशा रिलेट की केलियै, हगमा बरियाती भरल रहैया, ओ लहंगा चुंदरी पहिर के आबै छथिन रानी सब, आ एकदम स्टेज पर सेहो की दुल्हा खड़ा भऽ के ठाढ़ भऽ के आ ओहि स्टेज पर टनै छथिन, तखन ओ सब। देखियौ अहाँ सब भैंसुरो के लाज करिए, ससुरो के लाज करिए, भैंसुर के सोझा में चलती है नहीं न। आब वएह जब भैंसुर बौआ आबि जैतथिन तऽ घोघ तानि के बैस जइयो नीचा में, धान सब हम घोघ तानने छलखिन तऽ कहे देखियौ ये ओ एक राति विचारक लोक छै, एक राति न मुंह झपने। आब तऽ ससुर सबसे ससुर से बात होइ छै बहुत बहुत। जे सुनियौ धान जे कुटियै समाठ उखड़ि मे आबि जाथिन ससुर भैंसुर तऽ छोड़ि के बैस जइयो ओतै, हँ घोघ तानि के ओतै बैस। आब हमरा एगो चीज बताओ, अपन कहै छथिन बाबूजी कतऽ गेलखिन पापाजी, हे हमर अबथुन तऽ कोइ नहि छथिन, बुढ़बा कतऽ गेल छलै? कनिया जहन तमसा जाइ छथिन, ई बुढ़बा पागला, ई बुढ़बा पागला हमरो पागल कऽ देत, अपनो पागल भऽ जाय, सेहो कहै छै। अहाँ भैंसुर के ससुर के जे इज्जत वाला बात छै, हम ई नहि कहै छी कि हम घोघट झाँपि के रखू या किछो कऽ के रखू, लेकिन इज्जत प्रतिष्ठा जे छै से दियौ, हमर ई माननाइ यऽ। हम ई नहि कहै छी कि चलू अहाँ आब जे जमाना एलै ने, जेना अहाँ कहलियै कि जे हे बुढ़बा कतऽ गेलै पागल भऽ गेलै, ससुर के भैंसुर के जे छियै भाइये इज्जत, हाँ बाबूए जी कि पप्पे पप्पे मानू अहाँ, लेकिन ओकर रिस्पेक्ट इज्जत जे छै ओकरा एना देल जाय। बाबू एखुनका युग मे छोट नमहर के विचार उठि गेल, ई जे रिवाज छै से अपन सबके मिथिला के कल्चर नहीं छियै, नहीं छलै, आब बनैत बनैत बनल बाहर से आबि रहल छै। अहाँ देखियौ हल्दी मेहंदी के रसम देखै छियै छलै नहीं छै, ओहि जगह पर की होइ छै धूमधाम से हल्दी, आ खर्चो बढ़ि गेलै, खर्चो बढ़ि गेलै, बहुत खर्चा बढ़ि गेल हन बहुत। आइ काल्हि विवाह सीधा नहीं भऽ रहल छै, खर्चा बढ़ि गेलै हन। ओहो बढ़ै के रीजन हम बता दै छी कि पहिले ई काकी सब जाइ छलखिन बियाह मे, जखने ककरो घर मे कोनो लड़की के विवाह होय तऽ चाची सब चलि जाथिन सुबह सुबह या शामे मे जिनका बजायल जाय तऽ सब्जी सब खुद कटिए, खुदो बनबिए। एहनो सीन हमरा सबके सुनबा मे आयल कि बनेबो अहाँ सब, कते तरुआ हम सब तरिए, बारात के खाइ ल, ओहि सब मानल ओहि सब बुझल जाय कि एकर सबके खान पान केहन छै। लेकिन आब की भऽ गेलै हँ कि अपन दूगो राखि लिअ, अपन 4 गो हलुवैया रसगुल्ला छानि रहल यऽ, आइ काल्हि सब ज्यादा हुअ लगलै। आबै छथिन भोजन करै छथिन, चलिते रहै छथिन। आ एहिमे के बजबियौ बैसबियौन, हुनका कनि चाय अथी ठंडा ई सब दियौन। आब आइ माय सब से आ शादी विवाह होइ छनि तऽ आब घुमठा नहि दियौ, कनि उघारि के रखियौ, कनि आँखि तकियौ, कनि नजर में नजर मिलबियौ जे कि चिकन फोटो एतै। पहिले आँखि मुनि के होइ छलै, आब एखन आँखि ताकि के होइ छै। ई चीज तऽ एगो बदलाव के चलू अहाँके एगो चीज ई चीज बदलाव छै जे भऽ रहल छै आइ काल्हि जेनरेशन में। आइ काल्हि अहाँ देख सकै सोशल मीडिया पर बहुत सारा चीज एक्टिव छथिन, बहुत सारा के कनिया छथिन, बहुत सारा किछु छथिन, देखै छियै। एहिके बारे में अपन सबके टिप्पणी नहि यऽ, लेकिन हाँ रिस्पेक्ट जे छै जतऽ अपना सब दऽ सकै छी इज्जत। जेना हमही अहाँके वीडियो बनबै छी, कंटेंट हमर वीडियोज अहाँ देखैत हेबै, वएहमे हमर रहैए कोशिश कि हम एहन चीज बनाबी जाहिमे अहाँ सब देखो सकै छी, माओ देख सकै, बहिनो देख सकै, सब देख सकै, हमर पासो हुए काजो बनि और हमर काजो भऽ जाय। तऽ हम ओ मर्यादा के अंदर करै छी, और मर्यादा हमरा लागैए सबके हरेक चीज के बुझै के चाही। ओ चाहे अहाँ कनिये छियै, अपन पुतोहे छियै या सौसे छियै, तऽ ओ चीज के मर्यादा सब नहि बुझै छै बाबू, सब नहि बुझै छै। तऽ आब हमर एगो ई चीज और एगो सवाल ई चीज रिलेटेड कि अहाँके आइ काल्हि बच्चा सब देखैत हेबै अहाँके बहुत सारा बीमार भऽ रहल छै, बहुत ज्यादा आबे वाला बड़ आइ काल्हि 10 साल के अखन लऽ लिअ नीचा से सबटा बीमारे आबि रहल छै। किया खान पान एहन नहि भऽ पाबि रहल छै। ओहि जगह पर हम अहाँके खान पान के रिलेटेड हम जे बात करी तऽ ओहिमे बहुत सारा चीज विलुप्त भेलै। की की जेनाकि तिसियौरी, कुम्हरौरी, मरौरी, चरौरी, ओहिके बाद झुरी के की कहै छै, बिरिया, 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 बहुत सारा चीज जे अपना सब बनाबै छलियै, सुखौती जेना बना लै छलियै, राखि लै छलियै, सुखौता जे कुम्हार के किया बनबियै, मतलब सबसे पहिले तऽ ई पूछऽ चाहब कि किया बनबियै जे सब्जी नहि रहे, जे बाद में अपन सब्जी जहन नहि रहतै तऽ अपन सब्जी नहि रहतै घर में, तऽ सुविधा जहन हुआ लगतै तऽ ई बन के अपन काज चलि जेतै, अपन सब खा पी लेतै। साउन भादव एलै ने, हरियर तरकारी नहि बिकाय लेलै, आब ओ कुम्हरौरी अदौरी ओहि जगह पर बना लिअ, सब्जी बनि गेलै। ओ सब से नहि नीक लागत, ओ चनौरी भुजि लिअ। आइ काल्हि लेकिन अहाँके ई चिप्स बना लिअ, ई विलुप्त भऽ गेलै। आइ काल्हि नहि बना रहल छै, सब मार्केट से खरीद के खा लेत, लेकिन ओ सब नहि बना रहल छै। तऽ कतौ ने कतौ लूरो सब जे छै से कम भऽ गेलै हँ। अरे बात छै कि जे शरीर में लोक सुख दिअ चाहै छथिन, दुख नहि दिअ चाहै, मेहनत नहि करऽ चाहै छथिन, से बाजार बाजार से बाजार में नहीं, लेकिन घर से नहीं। केहनो पाहुन आबै तऽ दनौरी, तिलौरी, चनौरी, पापड़, तरुआ चारि तरले जाय। अपना सबके तरफ तऽ मिथिला में तऽ बहुत सारा चीज रहे कि कम से कम 56 भोग नहीं लगते पाहुन के सामने। कते रंग के तरुआ बने बाबू, कहे कै गो तरुआ देलियै, एते गो तरुआ देलियै, 11 गो तरुआ देलियै। तऽ ई सब चीज जे छै ने से अपना सबके तरफ रहै छलै। इएह जगह पर हम शाम के नाश्ता के बात करी तऽ आइ काल्हि देखै छियै झिल्ली, कचरी, मुरही, चॉप, समोसा, लिट्टी, हमरे सबके हमही सब एखन एखन हम एतऽ से जल एखन जायब तऽ हमर दोस्त अगर छै एगो दूगो, ओ कहि देत कि जे चलू ने भाईजी कनि आब समोसे खा लै छी आ लिट्टिए खा लै छी। तऽ आइ काल्हि अपना सब बाहर के तेल पर पड़ि गेलियै, नहि खाओ, बहुत पकड़ा होइ छै। कंसार ओहि समय होइ छलै पहिले के युग में, कंसार के। तऽ कंसार के बारे में किछु कहऽ चाहै छी अहाँ सब? कंसार विलुप्त भऽ गेलै, आब कंसार नहीं रहि गेलै। कंसार बुझलियै ने? हाँ कंसार तऽ बुझलियै, लेकिन कंसार तऽ अछि नहि, तऽ की कहब। ओ समय चूड़ा मुरही सब, चूड़ा मुरही सब किछु भूजल जाइ छलै। ओ जे कंसार लोक दालि उले आनै छलै, लोक बहुत किछु कऽ लै छलै कंसार मे, मुरही भुजा आनै छलै। जते नाश्ता केनहार छथिन सबटा तऽ बाइली कऽ कऽ जाइ छथिन, और घरों में जे नाश्ता करे छथिन तऽ मैगी दियो बना के, हां चाउमीन दियो बना, चाउमीन दियो, पास्ता दियो। नहीं तो पहिलका बच्चा सबके मैया बा कहै छलखिन कि कंसार जो, एते चूड़ो ल जो, चाउरो ल ले, बूट ल ले, बुझने या कंसार जे भऽ गेल तऽ आब सबटा बच्चा एडवांस भऽ गेल। एगो लड़की जाय तऽ एते गेट लऽ के जाय। और तेल आब बढ़िया नहीं दैया, भूल से केओ समोसा आ चॉप नहीं खाओ, तेल नहीं दैया बढ़िया। अहाँ सबके एगो बात कहऽ चाहै छथिन, एक बेर खुद से कहियो एक बेर सबके। की कहबै? इहा वाला जे तेल बाहर के सामान जे छै, तेल बढ़िया नहीं दऽ रहल हन, से कियो गोटा चॉप आ समोसा नहीं खायल करू, ओ बीमारी के घर, बीमारी के घर छी। अपना घर में बना खाय के इच्छा हुआ तो अपना घर में बना के खाओ, बना के। बाहर के सामान से जते दूरी बढ़ा सके छी ओ बनाओ, कोशिश करू, कियाकि बाहर के जे तेल छै ओकरा बारे में ककरो किछु नहीं पता छै, ओ तेल कते दिन से ओ बार बार तला रहल छै, छना रहल छै। तऽ अहाँ सब ओ चीज के समझियौ और घर के चीज यूज करू ज्यादा ज्यादा, और मैगियो वैगी से कनी हल्का दूर रहू, कियाकि मैदा जे छै से जहर के समान मानल जा रहल छै ओकरा। आ ओहि चीज के बने रहल हन, हां अब मैदे के बनि रहल हन, मैगी सब ओ चाउमीन सब। आ शिखर गुटका से नहीं खाओ, साफे के ओ तो साफे नहीं खाओ, दारू से नहीं पीबू। ओ बच्चा जैसे जियब जिये के संसार में जियब तो बहुत देखबै दुनिया में, बहुत जीवैके प्रयास करू। संग में से पैसा खर्चा भेल आ तकर बाद बीमारी से पकड़ लेलक, तकर बाद डॉक्टर घर वाला सब परेशान, घर वाला परेशान भेल, संपत्ति संपत्ति जाइया, लोक नहीं आबैया, लोक चल जाइया, चल जाइया। से एहन काज किया कर, अपना भरि प्रयास करू नीक बने के, नीक बने के, ई प्रयास हरदम करी। बा एगो ऐसे मतलब जुड़ल एगो सवाल एगो मोटा मोटी जो हम पूछब कि आधुनिक जते ई युग एले हँ एहिमे आबि गेलै अहाँके दौरमे जे रहै, मतलब 20वीं सदी से पहले के बात चलि रहल छै कि अहाँ सबके दौरमे जे छलै से बड़ चीज जे रहै ने कम रहै, मतलब सबके फैमिलीमे आपसमे रिलेशन बढ़िआँ रहै कि हम चिन्हिए काकी के घर चलिए तो ओतहि खा लिए, ओ आबि गेलै ओकरा घर तो ओतहि खा लेलकै। लेकिन आब जे छै सब अलग अलग भऽ गेलै हँ, सबके कोनो ककरो से मतलब नहि छै। आब अहिमान बहुत भऽ गेलै, अहिमान के बात छै, पैसा के बात छै ने, अहिमान पैसा भगवान दऽ देलखिन, सब अपना अपना को कहै छै कि हम है हम ककरो किछो लै छियै, हम एगो सलाइ नहि लै छियै, हम नून नहि ककरो घर से लै छियै, हम अपने से बना लै छियै। घर में आगि पजरै तऽ सब ओहि अंगना से आगि आनै गोइठा लए कऽ एकरा घर में, तखन सुनगा सुनगा आगि घर में आगि बनै, तखन ओकरा हम सब जोड़ियै, तहन ओ सुनगैत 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 तखन ओकरा फूकियै, तहन ओ। आ आब तऽ मने सलाइयो के पूछते ओ गैस छै। आब बाप रे, आब तऽ वएह पैसा से भरल छथिन, अभिमान से भरल छथिन। तऽ कतौ ने कतौ अहाँके रिश्तो में जे छै से दरार एलै ई चीज के लऽ कऽ, नहि केओ समझि रहल छै एक दोसर के बात। गाम घर में बहुत सारा बदलाव एलै ने, चले तो चले गाम घर में। आब एगो चीज एहिसँ सबसँ इम्पोर्टेंट बात जे छै से आब आब एगो सबसँ इम्पोर्टेंट बात हम पूछब कि आइ काल्हि देखै छियै कि बाहर 2-4 दिन के लिए अहाँके पुतोहु चलि गेल या बेटा चलि गेल या फेर नहि आयल, ओ हिंदी में बात करै छै, मैथिली में बात नहि कऽ रहल छै। तऽ एहिके मैथिली जे छै से विलुप्त भऽ रहल छै, मैथिली नहि बाजऽ आबि रहल छै आइ काल्हिके बच्चाके। तऽ ओहिके बारे में की अहाँ कहनाइ? अहाँ सब तऽ हिंदीए बाजऽ लागलै तऽ मैथिली थोड़े थोड़े भाषा तऽ विलुप्त भऽ जेतै ने, तऽ एहिके बारे में अहाँ की कहऽ चाहै छियै कि लेकिन हम सब तऽ जा एहिठुना रहबै तऽ हम सब तऽ इएह भाषा बजबै, अपने भाषा। लेकिन हम सब धियो पुतो के कहऽ चाहै छी जे मैथिली के नहि छोड़ू, मैथिली के नहि छोड़ू, एकदम नहि छोड़ू। बाजू हिंदी, अहाँ बाजू अंग्रेजी, अहाँ हर चीज बाजू, लेकिन अहाँ अपन जड़ जे छै जैसे अहाँ उठलिए हँ ओ जड़ के नहि छोड़ू, ओ जड़ो पकड़ने रहू। जखन अहाँके जरूरत यऽ बा लगन एलिए हँ तऽ हिंदी में बाजै के जरूरत नहि छै, बा से मैथिली में बात। हमर नहि तऽ बेटा पुतोहु कियो नहि हिंदी बाजत, टोटल अपन भाषा बाजत। अब जे बच्चा स्कूल गेल जहन हिंदी के जरूरत होइ छै ततो बजै छै। इएह हम कहै छी, अगर अहाँके 10 रुपया के उपार्जन बाहर यऽ, अहाँ लोक लगन छी तऽ अहाँ हिंदी बाजू। हमर सबके कोनो ठेकेदार नहि छी, हम सब मैथिली के लऽ कऽ हमर सबके कहनाइ सिर्फ इएह यऽ कि हिंदी अहाँ बाजू, इंग्लिश बाजू, सबटा चीज। अपन सबके जे मेन बात ई छै कि हिंदी बाजू, अंग्रेजी बाजू, हरेक लैंग्वेज जते अहाँ सीख सकै छी सब बाजू, लेकिन हँ मैथिली के नहि बिसरू, मैथिलियो बाजू, कियाकि मैथिलियो अपन सबके मातृभाषा छै, अपन सबके जड़ छियै। तऽ जड़ अगर बिसरि जेबै तऽ ई विलुप्त भऽ जेतै, आर विलुप्त भऽ जेतै तऽ अहाँ समझि रहल छी अपन सबके कोनो महत्वता नहि रहत, नहि रहत। तऽ एकरा अपना सब पकड़ै के कोशिश करू, ज्यादा से ज्यादा बाजै के कोशिश करू, बच्चा सबके सिखाओ। अगर नहि भऽ रहल छै किछो तऽ हमर सबके वीडियो देखैयो जाहिमे चाची काकी सब आबि कऽ बात कऽ रहल छथिन। तऽ काकी अहाँ सबके कोनो संदेश, अहाँके पहिले तऽ अहाँ से पूछै छी कि कोनो संदेश बच्चा सबके देबऽ चाहबै ककरो? नशा पानी गुटखा दारू ई सब नहि पीबाक चाही, सिगरेट गांजा ई सब नहि, चेतन कियो नहि ओ करबाक चाही। बहुत फैमिली के दिक्कत होइ छै, बहुत ज्ञान गंदा वाला बात ओ भेल। तऽ अगर हमरा माध्यम से अहाँ सब सुनि रहल छी, एहिमे कोनो विरोध नहि छै कोनो चीज का, नहि हमसब कोनो चीज का, अहाँ करू कोनो दिक्कत नहि यऽ, अहीं के साथ है जे है। लेकिन बा के कहना ई छै सिर्फ कि अहाँ अगर छोड़ि सकै छी तऽ जरूर छोड़ू, कियाकि अहीं के भविष्य के बात छै। एहिमे कोनो बा के आपसी अहाँके कोनो मतलब नहि छै, बस बात ई छै कि अहाँके नीक भला के लेल बा के बात अपन उम्र काटि लेलकै, जे जीवन छै से काटि लेलकै, लेकिन ओ चाहैया अहाँके अहाँ सब जन्मै के ठाढ़ भेलहुँ हन, अहाँ सब अपन अपन करू, हमरा सब ला आब नहि सोचू, हमरा सब तऽ आब जाइए वाला छी। हमरा सबक कथन या जे मैथिली सेहो नहि छोड़ियौ, मैथिली सेहो नहि छोड़ियौ, बड़ा इम्पोर्टेंट बात छै। मैथिली में बाजू अगर, और हाँ गाम आबै के चाही कि नहि लोक सबके बीच बीच में साल गायब रहै छथिन, अपना डीह के नहि छोड़ू, गाँव आबू, सबसे मिलू, चाचा चाची सबसे मिलू, आबू, बियाह शादी अपन जन्म भूमि छी, इनका तो छोड़बे नहि करू, से अपना डीह पर करू आबि कऽ, बढ़िया हैत, नीक हैत, ओहिसँ खराब होइ छै। अपना कुल गुरु के, अपना कुल देवता के पूजा हैत, अपना डीह अब वएह छै, नौकरी एतऽ मिले नहि छै तऽ सोचै छथिन बाहरे रहि जाय, कि ओहो सब मजबूरी मे छथिन, नहि छै। लेकिन हँ, साल भरि पर अहाँ कहियो आबि कऽ गाँव अपन गाँव में कनी समय बच्चा सबके साथ बिता लिअ, समय दऽ दियौ बच्चा सबके और बच्चा सबके मिलू। उचित कन्या अपना डीह पर। अहाँ सबसँ एगो निवेदन यऽ कि मैथिली बाजू, नशा पानी गुटखा सब जेना चाची कहलखिन जे छोड़ि दियौ, से छोड़ि दियौ। हिनकर छै कि अहाँ सब अगर गाँव आबै छी तऽ एक एक बेर साल में कम से कम किछो समय अगर 4 दिन के मिल रहल तऽ अपन बच्चा सबके लऽ कऽ आउ, सबसँ मिलू, बातचीत करू, सबसँ एक दोसर से मिल कऽ रहू और कोशिश करू कि जते लोग सब मिल कऽ रही ओते ज्यादा बढ़िया यऽ, सबके आशीर्वाद लैत रहू। और सबसे इम्पोर्टेंट बात ई कि एकर एहिमे एहन कोनो बात एहन नहि छै जाहिमे विरोध होइ कोनो पुतोहुके, कोनो कनियाके, एहिमे सिर्फ और सिर्फ, और नया युवक सबके एहिमे सिर्फ और सिर्फ एकेटा बात कयल गेलै हँ कि अहाँ सब अपन जेनरेशन जे अपन सबके भऽ रहल छै, जेनाकि हमही छी या हमर माय लऽ लिअ जे घोघट उघारि कऽ चलि रहल छथिन, लेकिन इज्जत प्रतिष्ठा से अहाँ दियौ सीनियर के, बड़का छोट के लिहाज बुझियौ। अगर बड़का किछु बाजि रहल छथिन हुनका सुनियौ, कियाकि ओ अहाँके खराबी लऽ दियौ, ओ अहाँके खराबी के लिए नहि बाजि रहल छथिन, हुनकर अनुभव छै तो अपन अनुभव से अहाँके बता रहल छथिन कि अहाँ सब नीक और से नीक बनि सकी और नीक से नीक काज कऽ सकी, नहीं बा? हाँ, बिल्कुल। आइ के लिए, आइ के लिए बात प्रशंसा है। हाँ, तो अहाँ सब आइ के लिए बस अतबी करै छी, अते करै छी समाप्त। आशीर्वाद दैत रहू हमरा सबके और ठाकुर जी अहाँ खुशी राखैत, आनंद राखैत, अहाँके कार्य खूब सुफल हुए। लोक सबके एक बेर कहि दियौ कि अपन सबके प्रेम जे छै, प्यार जे छै हमरा पर कनि बनायल, मतलब बनबै लए कहि दियौ एक बेर। बहुत बहुत अहाँ सब कह दियौ लाइक शेयर और सब्सक्राइब, और अहाँ सबके नीक लागल से कमेंट में बताउ, और कोनो चीज के गलत लागल तो ओहो बताउ कि अहाँके की गलत लागल, ओकर हमसब जवाब देब। तऽ आइ के लिए बस अतबी, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद।